Happy new year. Same to you. बाबा दंडवत प्रणाम। बच्चा जय सियाराम। अरे की भेलो? तोहर लगै छौ बाप वाला जैकेट, बाप वाला जैकेट छौ ने? हाँ, वो पहन ले ले आई न्यू ईयर। तऽ भरि साल बाप खरीदो के नहि देतौ एगो जैकेट, बापे वाला पहिरऽ पड़तौ भरि साल जैकेट। जोरे झूठा। जोरे झूठा कथी, ककरो से जाकर तू पूछी। की भेलो आइ? किछ मन उदास लगै छौ। मोन उदास की कहियौ, आइ लेट तक सुतल छलियै। बाबू अयलै, एक थप्पड़ घीच देलकै हमरा पर पूरा के आँखि खुललो सीधे। आँखि खुललो, देखै छियै बाबूके ठाढ़। पुछलियै बाबूके, किया मारलो अहाँ? कहलकै, रे आइ नया साल छै, लेट तक सुतल छै, तहन तऽ तू भरि साल लेटे तक सुतल हबी। तब चारि थप्पड़ आओर देलकौ। जोरे पूरा साल मारी खाओगे तुम। तोहर बात सच नहीं हुआ। अरे की भेलो? तू ने एगो ग्रीटिंग कार्ड देली ने किछो। व्हाट्सएप पे मैसेज केने छलियो दोस्त तोरा, सेम टू you भी बोला था तुम। एक के बेर में सबके कहि देले, बहुत आदमी मैसेज केने छलै ने, एहि दुआरे नहि ध्यान देने हेबो। Same to you, same to you कहते रहि गेलै, बहुत आदमी केने छलै मैसेज। आधा दिन तऽ हमरा वएह में निकलि गेलै। देखै छी साँझ भऽ गेलै, आब आब एखन फुर्सत भेलै। ई जैकेट कतऽ से किनली रे? जैकेट दोकानसँ, इएह बेर तऽ खरीदलियै आइए। झूठ बाजबी तू? झूठ। पूरा साल वाला लगै छै दोस्त तोहर। नहि रे, हमर छै। ए झूठ बाजबी ना, पूरा साल झूठे बाजैत रह जेबी। तोरा कहि दै छी, सही में हमर भाय वाला छै। हाँ, पते छलै। अरे की भेलो? चप्पल, चप्पल कहिया के छौ? ए परसू ही किनलियो दोस्त। परसू किनलियै? झूठ बजबै बेसी तो। अरे ओ चुरा लेने छलियो यार। दोकान में से ने ककरो? हाँ, लगै छला तू चोरबा वाला लक्षण तोरा धेने छौ। अरे आइ कथी खा के एलियै? रोटी नून खेलियो आइ, सब्जी रोटी नहीं बना। नून? भरि साल तहन रोटिए नून खेबै। हम सब की खा गेलियै से मालूम छौ? कथी? हम सब गेल छलियै ढाबा खाय लेल। हम सब भरि साल ढाबे खेबै। एगो भाईजी संग गेल छलियै, जिनके नाम तोरा नहि बता सकै छियौ। हुनके संग गेल छलियै ढाबा खाय। पढ़ाई के लिए की? नहि। जो रे पूरा साल नहीं पढ़। ए बाबू कहै छलै पढ़ल, तैयो नहि बैसलै। लास्ट मे कहीं तऽ कहलकै, नहि पढ़ल बैसबी तऽ तू भरि साल नहि पढ़बी। एहि दुआरे बैस रहलै कनी देर पढ़ले। अच्छा, सामने सामने ना? हँ, गर्लफ्रेंड से लड़ाई भऽ गेलै, लगैया भरि साल लड़ाइए होइत रहत। हाँ, एनाहिते होइ छै। नया साल पे जे करबी ना, लड़ा होते रहतो पूरा।